बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। माया। आह। अरे बाप रे आह। माय बाप रे बड़ दर्द करैत है रे बाप। बाप रे बाप। कहै ले उफर पड़ुआ के जब धिया पुता भेलै जर जवान बियाह शादी सब भऽ गेलै नाती नतनी भेलै एहन करम ना करे लागी आई तब उफर पड़ुआ टाटी वाला न बात मानैत रहैया। अरे बाप रे बाप माय गे। माय गे my दौड़ बाप रे बाप रे कोनो के जाके बोला न ला रे बाप। बाप रे कतेक रौद है कान की करिए रौद में कहूँ जाहू के नहीं मन करे जेना जे आँखि सब चकराय है कन। बहेरी वाली बहेरी वाली देखा बहेरी वाली कहै छै तऽ नहि सुने आ मंगली कहबै तऽ एके बेर में सुनतै। मंगली की भेल? कतऽ छियै? पेट में दर्द होइ छै। पेट में दर्द होइया? बाप रे ई तऽ टाट उट होइ है कन। की भेल? तबियत उबियत नहि ठीक है की? तबियत नहीं ठीक भेल है जे कहे बार बार मना कइल जे नाती पोता वाला भेली अब ई सब करब ना करे लागी तब बुढ़ारी में मतलब घिढारी करे के मन करैत रहै छौ। अब तबियत ना ठीक है। टुनकी वाला तब ना की भेल? अपना नहीं अथी है जे हाँ की भेल हमरा से जे अथी आके पूछै छियै। बाप रे एहिमे तऽ बुझाइ ज्यादा दर्द उर्द होइया की? बहुत दर्द होइत है और हमरा सब पूछैले बहुत दर्द होइया। जाके केकरो बोलैयौ ना बुच्ची के बोलैयौ ना। पहिले उठ के बैठू ना उठ के बैठबै तब ना। अरे बाप रे बाप। टांग मोड़ के बैठू टांग मोड़ के ओना ज्यादा दर्द हो। प्रणाम जिया जी। खुश रहू खुश रहू। दीदी प्रणाम। दीदी देखै छियै ई की भऽ गेलै दीदी? अहाँके बतेली फोन पर से नहि पता है कन। एतबो नहि सोचलियै अहाँ जल्दी कि व्यक्ति जमा भऽ गेलै ना ई हम काम करै छियै हैं कनियो शरम विचार होइ है? केना शरम विचार करि तऽ सोचलियै बुझो की करियै जे दर्द से छटपटा रहलै डॉक्टर के प्रबंध रोन कर तरी से करे के चाहिए अहाँके। हे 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 दीदी हे आराम से आराम से सुनू ना कनि अहाँ दीदी के समय हम डॉक्टर के फोन करै छी। कोन डॉक्टर के फोन करबै? हमरे गांव के है का निर्लजा डॉक्टर निर्लोजा। अरे मरकी वाला टाटी वाला जल्दी बोला ना। अरे बाप रे बाप। जल्दी फोन करियो ना ना। अहाँ दीदी के सम्हारू ना। दीदी आराम से डॉक्टर आ रहल है। ई करियो ने यौ। करै छियै नंबरो मिलतै तब ना नंबर खोजै छियै ना। बाप रे बाप दीदी के मरि जेतै जल्दी जल्दी करियो ना। अरे बाबा रे। दीदी के डर है जल्दी करियो ने यौ। हेलो हाँ डॉक्टर साहब। हाँ, बोलू। कतऽ छियै? हम घर आबि पर छियै, की भेल? कनि हमरा घरवाली के बड़ जोर तबियत खराब है कन कनि आ जइयो ना। अहाँ के बजै छियै कतऽसँ? हम तेलिया बोलै छी कन। कोन टोला सँ बजै छियै? आय कोन टोला सँ? कथी बोलै छै आवाज नहि आबै ठीक से। कोन टोला सँ बाजै छियै? ए पछिमबारी टोला नहीं है हाँ हाँ ओतै से बजै छी। ओ चोरवा के कुछो नहीं तऽ फोन देखल मे आयल कुछो छलियै नहीं। हम। एगो डॉक्टरो फोन आयल छल खुद झोरा छाप डॉक्टर तऽ कोई दोसरा केने होत हम दोसरा केने छी कन। कते देर से करियो जल्दी केना आबै ला यौ? हे कनि जल्दी आ जाओ जल्दी ठीक छै, आबै छी, आबै छी। जल्दी से ना। हेलो हेलो डॉक्टर साहब हाँ जल्दी जल्दी आओ हमरा बहिन के तबियत खराब है बड़ी जोर से जल्दी आओ ना ये डॉक्टर साहब। रख। कहियो ना बड़ी जोर से दर्द होइ है। जल्दी आओ दर्द होय है बड़ी जोर से। ठीक है रखू। हाँ कनि पार दियौ ना। आ ओहिमे कथी मिठाई लेलियै हन? हाँ हाँ मिठाई खेबै भाई मिठाई लेलक हन। आप मिठाई के चलिए दर्द हो ले का केहन बात कर मिठाई से खा के तू खाने ले खेबै हाँ खेतै ना तऽ कनि दर्द कहूँ आराम हो जेतै। 2 साल के हमर बहिन के दर्द दऽ देलकै हन मिठाई अच्छा खा। बैठू बैठू डॉक्टर साहब देखियौ कभी तक आबै। कोई रहू ना आबिते होते डॉक्टर नी साहब। हां हां आबि गेलियो आबि गेलियो। आबि गेलियै? डॉक्टर साहब जल्दी देखियो जल्दी जल्दी। कनी देखियो, देखै छियै हमरा घरवाली के पेट फूलल है कन, आ देखै छियै पता नहीं इहे महीना है कि कोन महीना है कन। कनी नीक से बढ़िया बढ़िया दवाई आइयो। की रुक, अच्छा ठीक रहू, हम ठीक कऽ देब अहाँके, टेंशन नहि करू। लेकिन अहाँ कहाँ एते बूढ़ सूढ़ छियै, अभी ई उम्र में अहाँ सबके धिया पुता होइए? डॉक्टर साहब तऽ की करियै? हम सब अभी भरल आइयो, क्या गो धिया पुता अहाँके? ई की कहू, दूगो बेटा दूगो बेटी है, सबके शादी बियाह कऽ देलियै। गई माय के सब अपन माय। अपन घर है कन। सबके शादी कऽ ले तहन फेर अइया एगो लगल है नंबर में। हाँ ई सोचलियै कि सब तऽ अपन अपन शादी बियाह कऽ देलियै। हमरा घर तऽ है। लागे कि जे अहाँके बेटा के जे होय वाला बेटा हो कि बेटी हो कि जाने गेलो कथी होत, अगर लागे अहाँके बेटी खिला देखियौ ई खेला तऽ गोदी भगवान में के आ ओकर लिखल बच्चा होतै के कि अहाँ बेटा कनिया होतै कि खेलायब। बेटी होतै। बाप रे भाग गेलहुँ अहाँ सब, एहन एहन लोक नहि देखै छै। अच्छा सब सुतू ना, देखै छियै। की है डॉक्टर साहब? यो बेटी है कि बेटा है? अहाँ तऽ सब चीज अभिये पुछलियै, एते औगता चढ़लियै आँय? कोन आदमी है बेटी पता के नहीं बेटा के है? पूरा आदमी केना कर रहल है। अहाँके पता होत ओहि चलते पुछलियै। रुकू ना, देखलियै अभी चेक नहीं करा पता वाला चल डॉक्टर रहल है, साहब। बुझलियै? नहीं बुझलियै? नहीं। बेटा होतै कि बेटी तऽ भोजो भात के तैयारी करे पड़तै ना। एकरा लऽ के हमरा घर में जाय पड़तै। घर के नहीं है अहाँके? घर है, ये घर है। ये घर है? हाँ। तऽ उठाउ इन कनिया के, उठाउ एकरा, उठू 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 आराम से। हम आबै छी घर में से देख कऽ, ठीक ने? सुइया आर दऽ कऽ। ठीक, बैठू ना। बैठू हैं, बात करै छी। आयो इमे हद के की बात है यो? हैं एहन तो करे बुढ़ारी में लोग। हम सब देखै छियै भरल जवानी में एक राति नहि सुतली घरवाली पर। तऽ अहाँ नहि सुतली तऽ की हमहूँ नहि सुतू? कहियो सोच विचार है कि जमाया बेटी जमाया वाला आदमी, अहाँके बेटी के बेटा होत, बेटी के बेटा बेटी होत, ताहि पर अहाँ एते ई कर रहल छियै। ए ओते जेते सोचे तऽ लोक बच्चे नहि पैदा करतै, तब- ओते नहि हम सोचै तऽ छी। की बुढ़ाई तऽ कहैत रहै। अच्छा ओ सब छोड़ू, आब आब ई छोड़ी सोचियौ हाँ। कि आब तऽ आब हमरा अंगना में मतलब अहूँके भगना भगनी होत, हाँ, हाँ। नया मेहमान आवे वाला है, हम्म। तो ओकर अपना सबके खुश होय के चाही। भोज कते रुपया भात, रखने छियै बड़ा जे भोज जे लए? ये। हमहूँ 10,000 रुपया पहिले मदद करब। अहूँ लऽ के एलियै? हाँ। बाप रे, तब तऽ छैहे छै दुनू आदमी कनिका भोज करबै एकदम, पूरा गाँव के पूरा गाँव के भोज भात खिएबै, करबै। पूरा बारहो बरन के हाँ। खिएबै बढ़िया जकाँ। आब कुम पटाखा फोड़बै, एकदम दीप से सजा देबै पूरा। एकदम की आ एकदम। छठियार मूड़न करबै, मूड़न हमरा तरफ यौ, से। मूड़न अभी थोड़े होतै, मूड़न के नम्हर होय है तब न। जहिया होय। करते ने तहिया हमरे तरफ से मूड़न चलू। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एक कलौता भेगना रहतै तऽ भेगनी के तऽ भेगना भगवान से दुआ करै छी कि भेगना दे हमरा की। देखियौ तऽ भगवान के जे लिखल हो उहे न होतै। हाँ। लेकिन हमरा जे कहू, हाँ। लड़का हो या छौड़ा हो या छौड़ी हो, हम हाँ। सब में खुश छी। लेकिन भगवान से दुआ करी कि लड़की हो। देखियौ तऽ हाँ, तब ना अहाँके बूढ़ भऽ जेतै, लेकिन अहाँके देखियौ ने, देखियौ ने, पूछू ने डॉक्टर साहब के। डॉक्टर साहब, ए डॉक्टर, हाँ, की भेलै? की भेलै? अरे देखै छियै जे कऽ रहल छियै। जा जल्दी कनि करू, हमरो सबके प्राण सुखैया। देखियौ कते लेट लगा देलकै डॉक्टर साहब। बुझै नहि छियै आजकल गाँव घर के चमनिया आर के जइयौ बोलबे। हाँ। तऽ आजकल तऽ देखै छियै नर्स के ज्यादा काम करे है कन, हम्म। तऽ नर्से ने ठीक रहै है। हम्म। अभी के जे कथी कहै छै राम जी, हम्म। ओहो सब भगवान करे तऽ ओहो सब अपन ई सब काम ओते छोड़ि देलकै। डॉक्टर साहब बहुत लेट लगबै छै। की जानी यौ, पूछो ने डॉक्टर साहब के की भेलै नहि भेलै। डॉक्टर साहब जल्दी बता दे। डॉक्टर साहब यौ, हे यौ, जोर से बजियौ ने। डॉक्टर साहब। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, माय गे माय, एहन आइ तक हम नहि देखने की छलहुँ, भेल माय गे डॉक्टर माय। साहब? की भेल डॉक्टर? बाप रे, थू उए, माय की गे। भेल यौ अहाँके बहिन है कि कथी है यौ? माय के माय, बहिन, माय गे। बहिन। हाँ बहिन है। हाँ, ओकरा की बियाह बेटा बेटा भेलै? बाप रे बाप, ए, आब की भोज भेलै हेतै। से? की मत बेटा पूछू होलै कि अहाँ सब बेटी की भेलै? पहिले देखियौ तऽ हमर मुँह पर की लगल छै। बाप ई रे सब पूरा बाप। केस सब उजरल पुजरल आ यऽ। ई अहाँके उज्जर उज्जर कतऽ से चलि आयल? ई के सब उजरल फुजरल? यौ अहाँके घरवाली के कोनो धिया पुता छलै? की छलै? धिया पुता नहि है तऽ पेट में कथी है? यौ का तऽ गैस के बीमारी छलै, गैस छलै पेट में, तऽ जोर से गैस छोड़लक जे देखै छै मुँह कान एहन कऽ देलक मैं गए। बाप रे अरे बाप रे, गैस छलै। हम तऽ कहै छलियै हम तऽ कुछ पेट अलगे के सोचै बच्चा है छलियै। बताइयो कौन। घरवाली के देखियौ, पूछियौ अहाँके झूठ बुझाया तऽ। ए, बजैयौ तऽ। माय के माय के। बजियौ दीदी के। छी छी, नाक कान कटवा लगे हमर ई सब तऽ एहन आदमी। हमरो फोन केलक केना जे बुझली डॉक्टर साहब।